धनुषा जिलाक सबैला नगरपालिका वार्ड नंबर 3 में रहल दुर्गा मंदिर में आइ काल्हि मेला लागल अछि। मेला ओहुना सबैला धनुषा जिलाक ग्रामीण क्षेत्रक सबसँ बड़का बाजार अछि, तऽ ओहू दृष्टिसँ ओहिठाम तऽ मेला आनो दिन लागले रहैत अछि, लेकिन दशमीके समयमे सबैलाके आकर्षण अलग रहैत अछि। जनकपुरोसँ लोकसभ ओहिठाम पहुँचैत अछि, गाम गामसँ लोक सबैलाक दुर्गा मन्दिरमे दर्शन करऽके लेल पहुँचैत अछि। सबैलामे जखन दुर्गाके सप्तमी तिथिके हुनकर जे बेलतोरी सम्पन्न भेल तऽ बेलतोरी बेल लऽ कऽ जखन मन्दिरमे पहुँचल तऽ ओहिठाम प्रहरी सब सेहो रहए। प्रहरी सब विशेष सलामी देलक। दृश्य देख सकै छी, देखल जाय जे सलामीवला दृश्य केहन अछि। प्रहरी सब, सशस्त्र प्रहरी, नेपाल प्रहरीक संयुक्त टोली एहिठाम अछि आ ओ सब सलामी दऽ रहल अछि। एकटा फायरिंग सेहो भेल अछि। दर्शकवृन्द, फायरिंगके आवाज सेहो अहाँ सब सुनने हैब आ ई दृश्य देखबाक लेल पूरे बाजार भरल अछि वा ई कही जे दुर्गा मन्दिरके पूरा आगाँके भाग पूरे भरल अछि। एहिठाम दूर दूरसँ लोकसभ पहुँचल अछि। हम देख सकल छी बच्चा, वृद्ध, युवा, महिला सभ अछि। चारू कातसँ बहुत बच्चासभ जे छोट छोट छै, माय बाबू सब ओकरा कन्हापर रखने अछि। दुर्गा मन्दिरमे मान्यता अछि जे जे मङ्गै छै दशमीके समयमे भगवती हुनका पूरा करै छै आ स्वाभाविको छै जे सबैलामे धनिक सभक संख्या ओहुना बेसी अछि। अहू दुआरे जे विशेष रूपसँ एहिठाम पूजा होइत अछि। आ देखै छी जे व्यक्ति सब जनकपुरमे रहि रहल छथि, ओहो सब अपन गामक मेला देखबाक लेल, अपन गामक पूजा करबाक लेल सब गोटे सबैला पहुँच गेल छथि। आन समयमे भले ही जनकपुर या बाहर रहै छथि, लेकिन दशमीमे सब गोटे एहिठाम पहुँच जाइ छथिन। एहिठाम भीड़ ओतबे अछि आ मेलाके तऽ छोड़ू, बाते किछु आओर अछि। सब दोकानमे ओतबे भीड़, आओर सिन्दूर टिकलीके दोकान होइ, चाहे मिठाइके दोकान होइ, चाहे कपड़ाके दोकान होइ, चप्पल जुत्ताके दोकान होइ, सबठाम ओतबे भीड़ देखल जा रहल अछि। आ दर्शकवृन्द, एकटा आओर जानकारी दी जे एहिठाम जनप्रतिनिधि सब या सरकारी कर्मचारी सब या बाहरके लोकसब तऽ अयबे करै छथि, ओसब अहाँके रहबे करै छथि, आ लेकिन दूर दूरसँ श्रद्धालु भक्तजन सब एहिठाम कबुला पाती करऽके लेल अबै छथि। आ महिला सबके यदि बात कयल जाय तऽ महिला सब राति भरि खोँइछ भरलक अछि। घर घरसँ खोँइछक सामान सब बाजारसँ किनलक आ बाजारसँ किनलाक बाद ओसब खोँइछ भरलक हँ, राति भरि भरलक हँ। लाइन लागल छलै, घण्टो लाइन सबैलाके मन्दिरमे देखल जा सकै छै। आ दर्शकवृन्द, एकरा आओर बृहत रूपसँ हम ई दृश्य देखबै छी जे सबैलाके दुर्गा मन्दिरक दृश्य अछि।